एतऽके निजी विद्यालय सब ठेकेदारिए करै छलैए, ओ सब अहाँके जे सब सुपरिटेंडेंट छलैए, परीक्षाके जे केन्द्राध्यक्ष छलै, तकरा सबके पैसे दै छलैए चोरी कराबऽके लेल। देखल जाय, ई निजी विद्यालय के ई शब्दे एहन है ने जे ओहि पर जैसे स्टाम्प टैग लगले है कि अच्छा, कहुना कऽ कऽ जे छै, हाँ, कहुना कऽ कऽ जैसे ई सब जैसे करबे करेगी का। दरअसल बात कथी छै, आइ निजी विद्यालय के धन्यवाद दै के चाही कि राष्ट्र के आइ सोचो अखनी अहिए के कोनो विद्यालय में, गवर्नमेंट स्कूल में, हाँ गवर्नमेंट स्कूल छै, वही अहाँ जाके देखियो 300 350 बच्चा छै एकटा क्लास में, लेकिन 350 बच्चा जे जैसे ओकरा में खर्च लागि रहल छै, नेपाल सरकार के खर्च लागि रहल 350 बच्चा के, लेकिन वही के जाके अहाँ लऽ लिअ एग्जाम, ई रिजल्ट अहाँके देखा देतै ओ चीज। हम ओहोमे कहै छियै, ओहिमे तऽ निजी आओर सरकारी दुनूके छलियै अहाँ मिक्स कऽ देने, मात्र सरकारीके एक जगह एग्जाम लऽ कऽ देथिन, ताहिके बादमे देखतै रिजल्ट दूधके दूध पानिके पानि छुटिया जेतै। तऽ ओहिमे केलकै बोर्डिंगके धऽ देलकै, दुनूके मिक्स कऽ देलकै, आ दुनूके मिक्स केलाके बादमे रिजल्ट जेतै से कहतै जे हमर रिजल्ट भेल के नहि, फेर कऽ चलू ने हम देखा दै छियै, 10% रिजल्ट पर जैसे आबि जेतै तेहन अवस्था। निजी विद्यालयके जरिए अथी। हाँ, 10% पर रिजल्ट चलि जेतै। तैयारी साधारण बात नहीं छै ने, बच्चा के तैयारी करौनाइ ई ड्यू टू न्यूज, ई तऽ निजी विद्यालय छै जे अहाँके जे अभी 80% रिजल्ट अहाँके दऽ रहल है विगत के रिपोर्ट में। अखन तो हम कहै छियै, अखन तो कहै छियै कंपाउंड फ्री कंपटीशन आबे, पूरा जी जान ला के तैयारी करा रहल है बच्चा के, पूरा रिस्क लऽ के तैयारी करा रहल है। तकरा अहाँ जे छै से कोनो ने कोनो बदनाम करबै छियै। ई ई ई कहियो कतौ के रहै छै निजी विद्यालय के देला।